नमस्कार प्रणाम दर्शक बंधु अहाँके चहिता कलाकार ढोरबा चूनालाल ललमुनिया फोफी सब कलाकारके लऽ कऽ फेर हम प्रस्तुत भेलहुँ हन अपने लोकनिके बीचमे सबसँ पहिले हमर परिवारके जे जतेक गार्जियन यानी हमर सब्सक्राइबर बाबू छथि दर्शक बंधु छथि सबके हम पहिले प्रणाम करै छी गोर लगै छी आओर हमसब पुनः फेर समय निकालि कऽ अपने सबके बीच लाइव एलहुँ हन आओर बस अपने सब जल्दी जल्दी जुड़ू आओर अहाँ सबके जे चहिता कलाकार छथि जे जिनकर वीडियो देख कऽ अपने सब राति दिन हँसै छी गुनगुनाबै छी आओर परिवारके साथ मनोरंजन करै छी लुत्फ उठाबै छी तऽ हुनकर वीडियो मे अपने सबके बहुत सारा कमेंट सब रहैए जतेक बात अहाँ सब लिखै छी सब बातके अपने सब जे छै से जवाब आइ हिनका सबसँ सवाल जवाब कऽ सकै छी। ढोरबा जी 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 जे हमर सबके दर्शक बंधु छथि अपन सबके हुनका सबसँ बातचीत कयल जाय। चुनालाल जी हाँ जी आओर हमर सबके हीरोइन फोफी जी, ललमुनिया जी, मनसुखा जी जी आओर साथमे राजेश जी सब आदमी छी तऽ गप कर कयल जाउ। नमस्कार श्रोता बंधु दर्शक बंधु, अपने सबके प्यार दुलारसँ आगाँ बढ़ि रहल छी। अपने सब अहिना आशीर्वाद हमरा सबके दैत रहू ताकि अहाँ सबके लेल हमेशा नीक नीक वीडियो बनाबैत रहब और अपने सबके देखाबैत रहब। नमस्कार दर्शक बंधु, अहाँ सबके हम गोर लागि रहल छी। अहाँ सब एनाहिते आशीर्वाद दियौ ताकि हम सब आगे बढ़िए। जेनाहिते हमरा सबके एतऽ तक पहुँचेलहुँ हन, इहो से आगे और पहुँचाउ। अहाँ सब खाली आशीर्वाद दिअ आ हमर सबके वीडियो देखैत रहू। नमस्कार, पैर छू के गोर लगै छी। हमर नाम ललमुनिया और अहाँ सबके आशीर्वादसँ हमसब एखन एतऽ तक बढ़लहुँ हन और आशीर्वाद दैत रहबै तऽ जरूर हमसब आगे बढ़बै। और अहाँ सबके अगर केहन वीडियो चाही तऽ कमेंट माध्यममे जरूर लिखम जे कि हमसब बना कऽ और आगे अहाँ सबके प्रस्तुत करब। नमस्कार। नमस्कार, हम अंशुका छी। हमर सबके वीडियो अहाँ सब देखे छी, हमरा बड़ नीक लागे है। एनाहिते देखल करू और बढ़िया बढ़िया वीडियो अहाँ सबके बना के भेजब। फुल इंटरटेनमेंट वीडियो होत हमरा सबके और प्यार दुलार जेना दै छी ओनाहिते दैत रहू आ आशीर्वाद हमरा माथा पर अहाँ के हाथ दैत रहू, यही कहब। नमस्कार। नमस्कार दर्शक बंधु, हम फोफी अपने सबके हाथ जोड़ के प्रणाम करै छी। अहूँ सब हमरो पे एहने प्यार दुलार बनौने रहब ताकि हमहूँ अगाड़ी बढ़ू। और हमर वीडियो अहाँ सबके केहन लगे है से कमेंट के माध्यम से बतायल करू ताकि कथी गलती है अच्छा है से ओ देख के हमरा पता चलते। सही। नमस्कार। दर्शक बंधु, जहिना सब गोटे के आशीर्वाद दिलिए और सब आगा बढ़ल, ओहिना हमर सबके जे नव हीरोइन छथि जिनकर वीडियो आबैया अखुनका समय में जे देखै छी अपने सब, तऽ हिनके भी अपने सब जे छै से आशीर्वाद बना कऽ हिनको भी आगा बढ़ाउ। काफी सारा वीडियो हिनकर रिलीज भेलन और उ वीडियो सब अपने देखने हैब, तऽ आइ कमेंट कऽ कऽ जरूर बतायब कि हिनकर एक्टिंग अपने सबके केहन लगैया और की ओहिमे कमी रहै छै, की नीक रहै छै। सब गोटे अपने लिखब कि आखिर फोफी के एक्टिंग केहन लागल अहाँ सबके। और जे कलाकार सब छथि अहाँ सबके बीच में, हिनकर सबके तऽ देखते छी अपने सब। जे भी मन में अपने सबके सवाल अइ पूछब। बहुत गोटे अब जुड़ि चुकल छथि, हुनकर भी आब कमेंट पढ़ल जाउ। पढ़ियौ। कॉपी म्यूजिक और कलाकार डांस करके दिखाइए। सब गोटे डांस करब जरूर। चंदन जी बिल्कुल करब यौ, खूब बढ़िया से डांस करब। ढोरबा जी अहाँ अपन इंग्लिश में इंट्रोडक्शन दीजिए। बाप रे, ई जब इंग्लिश बजऽ लगथिन तऽ सरकार अपने सब जे छै से फेर बुझि लिअ फेल भऽ जेबै। फेर हिंदी पर आबि जाउ, कभी इंग्लिश बंद कऽ दियौ। संतोष बिहारी जी लिखलखिन हन हाय, के छलखिन हन? सतनाम बिहारी जी, हाय भाई। हाँ सतनाम जी, बहुत बहुत सतनाम, धन्यवाद। सतनाम। और एनाहिते सतनाम श्यामो करैत रहू। सतनाम श्यामो, सतनाम श्यामो। हाँ, अटल कुमार झा, बहुत बढ़िया भाई जी। अहूँ के बहुत बहुत धन्यवाद जे चैनल में जुड़लहुँ अपने सब। अभिषेक जी, मेरी मम्मी आपकी वीडियो, मेरी मम्मी आपका वीडियो बहुत देखती हैं। अहाँ के मम्मी के सबसे पहले प्रणाम हमरा टीम के पूरा तरफ, सब कलाकार के तरफ से। बस अहाँ सब एनाहिते वीडियो के आगा देखू और आगा बढ़ाओ अहाँ सब। एस के के ढोरबा चाचा I love you. चाचा एकदम जे छै चाची के बगले में छै तऽ एनाहिते I love you कहियो। चाचा के कहलियै चाची के छोड़ि देलियै। कहि दियौ बौआ के, कहि दियौ I love you too. I love कहियो you. कहियो। I love you बौआ। अभिषेक जी हाय। दीपक दीवाना जी, अभिषेक जी प्रणाम। बढ़िआँ छियै, ठीक छियै, अपने केहन छी? अहाँके घर कथी छै? हिमांशु मोटिवेशन। हँ, हरपट्टी जी, हमर घर हरिपट्टी भेल। एक वीडियो अग्निवीर पर बनाउ। कथी छलै? अग्निवीर पर एक वीडियो बनाउ। जी जरूर विजय जी, जरूर। अहाँके जे लिखलहुँ हन कमेंटमे, जरूर हमसब ओहि ओहि तरहके कंटेंट बनायब जे अपने लिखलियै हन। रणधीर जी वेरी नाइस। अवधेश जी धन्यवाद। चुना लाल का धीरज जी, चुनालाल कहू, हमर नाम धीरज अछि। कहाँ चुनालाल जी? हाँ हाँ। कहि दियौ कि हिनकर नाम धीरज छै। बोलियो। हाँ धीरज जी, अहाँके नाम धीरजे जी है। की पूछे छै? ढोरबा बाबू की हाल है यो? प्रभा जी लिखने छथिन। की बोलियो। हाल यऽ मतलब अहाँके? हाल की यऽ? हाल बताओ। सुनाइयो ने यऽ। एना हाल तऽ समाचार बड़ नीक छै सरकार। अपन कहियौ, अपने नीक छी कि नहि? रे अपने जँ नीक रहबै तब ने नीक नीक वीडियो बना कऽ भेजेबै, आ अपने बैठ कऽ मोबाइल पर देखाउ। हाँ सही बात। हमर अरविंद दीवाना ऑफिशियल, हमर घर जरिसो गाँव भेल। चलू एनाहिते जरिसो में सरसो बनाबैत रहू और अपने सब जे छै से एकदम एंजॉय लिअ वीडियो के। हाँ सही। ढोरबा भाई कैसे है? मोहम्मद शरीफ आलम। ढोरबा भाई तो देख ही रहे हैं कि एकदम ठंडा ठंडा हवा खा रहे हैं। चश्मा पहन और चश्मा लगा के रात हारमोनियम को। बजा रहे हैं। ऑल कलाकार खाना खा लिए कि नहीं? आहा। खाए कि नहीं? रोटी सब्जी भेज देता हूँ, खा लीजिएगा। हे, पहला आदमी बेचारा खाना के पहिला पूछा। आदमी छी अहाँ जे रोटी आ सब्जी भेज भेज रहल। रहल छी। आहा। ओहिमे दूगो प्याज के कच्ची सेहो भेज देबै। ललमुनिया जी के बड पसंद छै। हाँ। बुझलहुँ? आ लेकिन हम सब नहि खायब। किया? किया नहि खेबै हम सब? किया किया? अरे सावन में खइबह लहसुन प्याज, हमारी मेहरारू गोई गोई। नहि खाबियौ लहसुन। सही कहै छै सर। सावन महीना शुरू होय वाला छै और सावन में हम सब एक पर एक वीडियो अखन तैयारी में छी कि बढ़िया बढ़िया वीडियो बनाबी और बढ़िया बढ़िया वीडियो बना कऽ अपने सबके बीच में भेजी। बस अहाँ सब प्यार दुलार आशीर्वाद दैत रहियौ। और अपने सबके एगो बात कहऽ चाहै छी कि जे अखन जे हमसब वीडियो बनाबै छी, आइ जेना हमर सबके वीडियो ए एम पर में रिलीज भेल हन, गरीब के कफन, ओ वीडियो अपने सबके गोटे देखलहुँ हन, ओ वीडियो कने कमेंट कऽ कऽ लिखब और ओ वीडियो केहन लागल। केहन लागल सेहो हमसब लिखब। काफी मेहनत कऽ कऽ बनेलहुँ और हमर कलाकार सब तऽ बुझियौ पूरा लगा देले तऽ ओहि पर में जी जान। और बरसात के सीन जे रहे ओहिमे देखते छियनि कते कठिन भेलै हेतै जे ढोरबा जी ओहिमे ओहि पर में सुतल छथि और बरसात के बूंद आब। क्या घोंट पानि पी लेने हेबै अहाँ? हमरा थोड़े पता, हम तऽ मरल रही। ओ और देखलियै कानैत कानैत हैया माय छलथि बनैत फोफी जी, आ उम्हर जे छै से बेटा छैहे जे पत्नी छलै बनल। हाँ नहीं, माय और बेटा छलखिन ने। अरे ढोरबा जी के पत्नी छलखिन ना। हाँ, ढोरबा जी के पत्नी छलखिन हन। तऽ उ जे छै से अहाँके केहन लागल मतलब वीडियो, अपने सब पहिले लिखू। दोसर बात, अखन हर दिन हमर सबके वीडियो जे रिलीज होइया अखुनका समयमे, जे हमसब वीडियो हर चैनल पर भेजै छी, तऽ मतलब उ सब वीडियो अपने सब देखै छी कि नहि और उ वीडियो केहन लागैया, सबसँ पहिले ओकर जवाब दिअ अपने सब, ताकि हमसब ओहिमे जे छै से किछु सुधार करी, नीक बनाबी। और अपने सबके भी दिलमे अगर कोनो तरहक अइ दिमागमे कोनो तरहक कंटेंट जे एहि पर हमसब बनाबी तऽ जरूर बेरू। श्रद्धा का लास्ट दिन हमरा पंडित जी आज का पता नहीं करने मैंने छल, बहुत अलग एक्सपीरियंस चल रहा है। की छलै यौ? नीचा करियौ। आपके लिए चिकन कबाब साथ में 4 रोटी, 2 की आज को 2 अंडा, बस इतना काफी है। आपके लिए चिकन कबाब साथ में 4 रोटी 2 बुझिए। अंडा। बस तते आपके लिए है। तते चीज ने अहाँ कहि देलियै कि सरकार ओहिमे चिकन खाउ कि कबाब खाउ कि अंडा खाउ कि की खाउ। आ हम 4 तऽ रोटी में कबाब केना खायब यौ। हम तऽ ओहिमे से कुछो नहि खायब। हमर घर हिमांशु जी हमर घर मझोलिया भेल बहुत बहुत धन्यवाद जी अपने सब एनाहिते देखू वीडियो के और आगा बढ़ाओ विजय कुमार जी फोफी जी एगो गीत सुनाबू जी गीत सुनौता और बस अहाँ सब ई पहिले लिखू कि हिनकर जे वीडियो अखन अबै छनि तऽ ओ वीडियो केहन लगैए सबसँ पहिले ओ बताउ आओर तब जाकऽ जे छै से गीतो सुनायल जेतै आओर अहाँके फरमाइशो पूरा हेतै आइयो ढोरबा जी एतऽ बैसल छथि मनसुखा छै ललमुनिया छै चूना लाल छै एते गोटे छै तब जाकऽ अहाँ फोफी जी पर एना बात कहि रहल छी सबके शक हुअ लगतै हमरा तऽ अभिये से शक होए लगल पीछे से हाँ हाँ शक नहि हेतै हाँ लिखलखिन हन आप सब कहाँ लाइव आए हैं मतलब हम सब अखन कोन जगह छी जी अखन हम सब जे जाहि घरमे जतऽ देखैत रहै छियै जे शूटिंग हम सब बराबर करैत रहै छी सेटअप बनायल छै शूटिंग आओर उएह शूटिंग घरसँ। स्थल छै उएह घर पर मे हम सब अखन लाइव छी हम सब चाहै छी कि हम सब ओ लोकेशन यूज करी ओ जगह यूज करी जे अपन माटि पानिसँ जुड़ल होइ जे अपन कल्चर जे एतुका छै विधि व्यवस्था ओ देखेबाक चाही गाम घरके परिवेश देखाय ज्यादा कोशिश हमसब उएह करै छी जे हम ओहि सब बनाबू ढोरबा भाई का कनिया कहाँ है देखियौ घरमे बगलेमे कहने है यौ घरमे कहने छै जे घरमे बिल्ली आ खोज रहे हैं दिल्ली बगलेमे देखै छियै चमचमा रहल छै झूठेमे आप सब घर पर छै यौ घर नहीं घर पर आ फिल्म वाला घर नहीं है लग में छै देखबे करै छी अपने सब सुपर डुपर है सोनू जी चलू अहाँ सब एनाहिते सुपर डुपर वीडियोके बनाबू आओर एनाहिते आगाँ बढ़ाबू ताकि हर घरमे वीडियो जाय कनि शेयर कयल करियौ अपने सब चुनालाल जी जी सावन के महीना अखन अबै वाला छै और सावन के तैयारी जोर शोर से छै भोला बाबा के एगो नचारी दियौ ने कनि दुइयो लाइन के अहाँ जे देबै तऽ किछु माहौल जे छै से कनि भक्तिमय भऽ चेंज भऽ जेतै जेतै ताहिके बाद जाकऽ फेर हमसब जे छै से दियै? हँ दियौ हेर उगना हमर भांग पिसना कतऽ गेला रुसना केतेक तोरा खोजियौ रो एही बन में एही बन में हेरो उगना हमर भांगा पिसना कतऽ गेला रुसना कतेक तोरा खोजबौ रे एह बन में एह बन में आहा हम प्यासल छी प्यास बुझा दे ओहो अपना जटा से गंगा बहा दे ओ हम पियासल छी प्यास बुझा दे ओ अपना जटा से गंगा बहा दे हेरो उगना हेरो उगना हमर भंग पिसना कतऽ गेलै रुसना कतेक तोरा खोजबौ रे एह बन में एह बन में हाँ हेरो उगना हमर भंग पिसना कतऽ गेलै रुसना कतेक तोरा खोजबौ रे एह बन में एह बन में वाह चुनालाल जी जी गर्दा मचा देलियै विद्यापति जी के जे गाना छन जे गीत लिखल छन जे हुनकर रचल रचना गीत छै। सब रचना जे छन हुनकर ओकर तऽ जवाबे नहि यऽ सही। विद्यापति के गीत सब तऽ मन करैया जे हमेशा सुनते रही सर जी एक बार सुनि लै छियै ने हाँ। तऽ दिल में गड़ जाइ है कभी गिर जाइ हाँ छै हाँ हाँ सही बात छै तऽ दर्शक बंधु एनाहिते गीत संगीत होइत रहतै बीचमे अहाँ सबके मनोरंजनके लेल हमरा सबके जे भी प्रयास करऽ पड़तै हर तरहके प्रयास हमसब जे छै से करबै आओर अपने सब बस देखैत रहियौ की लिखै छियै यौ बहुत देरसँ लिख रहल छियै गाना में लिंक भऽ गेली अपना सब हरिपट्टी में तीन मंजिला मकान हम काल्हि देखलहुँ हम इंतजार केलहुँ अहाँ सब मिलै के की कहै छै तीन मंजिला मकान के बुझाय छत पर हमसब चढ़ि गेल रहियै की अहाँ नीचा से घुरि कऽ चलि गेलियै सरकार की घंटी बजबे के चाही ना घंटी बजेबाक चाही ने धर से उतरि जैतै यौ सरकार अबिती चाय पी कऽ जैती ऐतियै अहाँ धराक से कॉफी पहिले बनायल जैतै की यौ जी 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 चाय आ अथी पत्ती आ चीनी तऽ रहबे करतै ओहिमे कनि मिलाबै के छलै 1 रुपया वाला अथी नेपाल वाली भौजी I love you बाप रे हे कनि कहि दियौ कहि दियौ सरकार सुनू हे लव you to अरे हे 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 बाप रे देखियो देखियो एको सेकंड नहि लगले अहाँ फेंक देलियै लव यू टू कहि है के ना हे बुझियौ। सरकार शक बुझाय कहीं हमरा कहाँ रहितियै तऽ लोकि लेते छोरा सब ने उएह न जो कलाकार मांसाहारी नहीं है अच्छा उसके लिए मटर पनीर का सब्जी साथ में भुजिया यो आइ की बात है यो अच्छा की बात छै कि आइ सिर्फ अहाँ चाहै छी जे मतलब सब कलाकार के खुआबै के कखनो पालक पनीर कखनो मटर पनीर कखनो कबाब आब किछो मतलब किछु उत्सव छै की अपने के घर में ललमुनिया जी खाएंगे मटर पनीर आँ? हम है ना अच्छा ए चंदन जी अपने जे कॉन्सेप्ट भेजलियै हन जे स्टोरी एहि पर में जरूर बनायल जेतै बहुत नीक अहाँके ये पंडीजी वाला और एहि पर में जरूर बनायब बहुत नीक सजेस्ट केलहुँ हन अहाँ और एनाहिते किछु किछु और नया नया अपने सबके थीम अगर अबै तऽ भेजू Raju Kumar I love you Dhorba ji I love you किनका कहलियै राजू जी को ओ तू कहि दियौ लक्ष्मी कुमारी चूनालाल स्मार्ट हैं ओ चश्मा तऽ खोलि लेलकै तऽ आब केना स्मार्ट लगलै तखन तऽ चश्मा मे रहै जी कहि दियौ, दू स्मार्ट चश्मा छथि बहुत मेहनत करै छथि अपने सबके लेल आओर चाहै छथिन कि कतेक सुन्दर एक्टिंग करियै जे अपने सब हँसू हँ वो नेपाल स्मार्ट वाली तऽ अहें भौजी सब मेरे बनेलखिन लिए गाना गा दीजिए ये जिनका अहाँ I love U to कहि देलियै हन ओ कहै छथिन सिर्फ मेरे लिए गा दीजिए आब हुनका की कहबै मेरे लिए हे तऽ हम सब रुइया ठूसि लिअ की कान मे की करबै सरकार हमर अहाँके जगहे नहि छै बीच मे आब हुनका लेल सी सिर्फ गाना गेथिन ओ दब दियौ love you all love you too too love you too सबके तरफ से हँ सबके तरफसँ अहाँके यऽ two too Mamta Kumari I love you Mamta ji बहुत बहुत धन्यवाद नमस्कार प्रणाम बस एनाहिते सब आदमी आशीर्वाद दियौ और वीडियो के आगे बढ़ाओ ताकि हर घर में हिनकर सबके वीडियो जाय और हर घर के लोग घर बैसल आनंद उठाबैत हमरा बस ढोरबा जी के इंग्लिश सुनबाक अइ चंदन जी जरूर सुनाइयो इंग्लिश विंग्लिश एकदम दुनू सुनायल जेतै आइ छी अपने के अपने मुँह से कह दो ढोरबा मेरा नाम की कह लिखने छियै यौ ढोरबा मेरा नाम रोशन है एक बार आप अपने मुँह से अहाँ मुँह से कहि दियौ रोशन किया कतौ औरो से लोग कहै छै की अहाँ अपना नमस्कार रोशन जी हम्म अपने दनदनाइत रहू आ हमर ई चैनल जे छै यूट्यूब पर से खोलि कऽ देखल करू हाँ अहाँ के नाम यऽ रोशन जी अहें के नाम भेल रोशन चूनालाल हमर सारू बनबै यौ वरुण यादव जरूर जरूर बनबै जरूर बनतै हे हे वादा गलत नहि करबै अपने नहि से। नहि अहाँ सब झूठो के सारू बनाबै छी हाँ झूठो के वादा झूठे के करै छै सारू कहि दै छियै आगा रास्ते नहि साफ करै छै बेचारा कुमारे छै तऽ ओनाहिते पड़ल देखियौ बुझल ने? चूनालाल कैसे हो बुझियौ ठीक छियै सरकार अरविंद जी चूनालाल जी गाना सुनाइए सुनेता जरूर बस बनल रहू चैनलसँ Anu Jha I love you बहुत बहुत धन्यवाद अपने चैनलसँ जुड़ल छी हँ मनीष कुमार बहुते आदमी खाली लिखै छथिन ही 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 के मतलब की भेलै यौ? ही ही के मतलब अपना सब ही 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 कऽ दै कहै छियै छी ताहि से। दुआरे ऑफिस हाँ हाँ में ही भऽ जाए ऑफिशियल गेमर ओ लिखने छथिन आज भाई मेरा भी नाम ले लो प्लीज यौ सरकार अहाँ छी तऽ हम सब छी अहाँके नाम कोना नहि लेबै लेबै किया नहि बस एनाहिते अहाँ जे छै चैनलके देखू आओर आगाँ हमर सबके वीडियो बढ़ाउ सोनालाल कैसे हो देखियो कोई आदमी लिखे छै चूनालाल ई लिखलखिन सोनालाल कैसे हो आहा बढ़ा देलकै रेट और एक रेट और बढ़ि गेल अहाँके सोनालाल भऽ गेल आयो चूना के हमरा सोना किया हमरा डर यऽ कि काल्हि कहीं हीरालाल नहि नाम राखि दिए हे, ई- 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 आ ई- परसू ई के बात गलत पन्नालाल ने कहि दिया अहाँके ढोरबा जी सुखल परोठा खेतै ढोरबा जी की छलै आयो ढोरबा जी हाँ लिखलखुन हन चंदन जी कि अहाँ सुखायल किया जाइ छियै सुखेल किया जाइ छै देखियौ अरे दिन पर दिन दुबरायल किया जाइ छियै हाँ आ राति कऽ यहाँ भूतलायल कतऽ जाइ छियै हाय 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 धन्य रहो अरे दिन पर दिन दुबरायल किया जाइ छियै हुनका तरफ से कहै छी हाँ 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 आ दिन पर दिन सुखायल किया जाइ छियै आ बरसात के मौसम छै हाई हैंडल हाई हील के सैंडल लिहल करो आ राधा साँझ के लव के टॉनिक पियल करो पियल करो शरीर में लगतौ लव के टॉनिक पिए ला कहलिए सर जी तैयो की नहि कहिए लिखलखिन हन मनसुखा के सामने लाके एगो गाना सुनाबू मनसुखा को सामने लाके की करिए सरकार ई अखन बनल छथिन बुझाय चंद्रशेखर आजाद की नहीं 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 भगत सिंह भगत सिंह भगत सिंह बनल छथुन सुनैयो गाना। जय हो भगत सिंह जी। सावन के पावन महीना में एगो भोला बाबा के गीत हम सुना लाल दै छी। झा, दीपक दीवाना जी मेरा भी नाम ले लीजिए। अनीश लाल झा। कुमार, बहुत बहुत धन्यवाद अपने के। बस अनीश जी एनाहिते जे छै से चैनल सब बनल रहू और वीडियो सबमे कमेंट कयल करू और कनि आगाँ बढ़ैयौ, कलाकार सबके आगाँ बढ़ाउ, अपन मिथिला मैथिली के आगाँ बढ़ाउ, ताकि सब कलाकार जे मेहनत करै छथि हुनकर वीडियो आगे जाय। मैं दिल्ली में आपका वीडियो देखता हूँ। आहा, बहुत चलू एनाहिते दिल्ली, बम्बई, आसाम कोनो भी देश में रहू, अपन मिथिला मैथिली के झंडा हमेशा लहराबैत रहू हर जगह। दीपको जी के I love you कहलकै हन। की नहीं I love you हमरा किया कहती। विजय कुमार जी, दीपक भैया आजा बहुत खूबसूरत लग रहे, दीपक भैया आजा बहुत खूबसूरत। की कहलियै यौ सरकार, कथी ले अहाँ झाड़ पर चढ़ा रहल छी हमरा? एतेक बढ़िया, एतेक बढ़िया, भाई खूबसूरत एतेक छथिन। बढ़िया खूबसूरत चीज तऽ एतऽ बैसल छथि हीरोइन जे मेहनत कऽ कऽ खूबसूरती आओर चारि चाँद वीडियोमे लाइव दै छथिन। आब एहिसँ ज्यादा हम की कहू? हमसब तऽ बस मेहनत करै छी आओर साथमे हिनकर भी मेहनत जुड़ै छनि आओर एक नीक रंग सतरंगी बनि कऽ जाइ छै वीडियो, जे अपने सब प्यार दुलार दऽ कऽ आगे बढ़बै छी। तऽ मनसुखा जी, जी दू सर। लाइन कनि गाबि दियौ। बिल्कुल गाबि दै छियै। भोला बाबा के एगो छोटा सा भजन छै। हँ, गाबि पूरा दियौ। नहि याद है हमरा। बस दू लाइन गाबि दियौ ने अपने, बस अहाँके। गाइयो गाइयो। यौ बाबा दुनिया के अहाँ तारै छी तऽ हमरो तारू ना। यौ बाबा दुनिया के अहाँ तारै छी तऽ तारू ने, हमरो लेल विचारू ने यौ। वाह, यौ बाबा जी। बाबा। अच्छा, एगो बात नहि समझ आयल कि दुनिया के तऽ ओ कारबे करै छथिन, लेकिन अहाँ लेल विचार के बात केना एलै एहिमे? किया कि ये अहाँ के ओ अलग थोड़े कऽ देल की छथिन। मोनमे? भगवान के, ईश्वर के सब आदमी संतान छियै और सब पर हुनकर जे छै दृष्टि छै, दृष्टि छै। बिल्कुल छै। और बस सच्चा मन भक्ति से जे भी हुनका अगर पुकारते तऽ भगवान मतलब भोलेनाथ जरूर मदद करै छथिन। भैया मेरे भी चैनल का नाम ले लीजिए, कॉपी म्यूजिक। यो अहाँके तऽ चैनले के नाम यऽ कॉपी म्यूजिक, तऽ की नाम हम लिअ? ललमुनिया के हिप्पी गजब लगैया। बाप रे, आगे आबि जाउ ये ललमुनिया जी। छलैये बाप रे, कनि आगा आबि जाउ ये। हिप्पी में फांसी लटकबो। कनि हिप्पी वाला कनि गाना गाबि दियौ यौ। चुआल जी के कोन कहलियै फांसी लटकबो? कोन कनि कहि दियौ ने। ललमुनिया जी के हिप्पी गजब लगै छनि। बाप रे, माय के छै। कोना क टूटलो मोती के हार, कोना उजर लगे तोहर सिंगार, ए सब कोना भेलो सजनी गे। आ हमरे ठकै छै हमर सजनी, हमर सजनी रे। कथी ले हिनका अथी कऽ रहल छी सब आदमी? सब लागि जाइ छै। कखनो कखनो चुनालाल जी के कथी कहलिए आगे बढ़ि गेलखिन। ढोरबा जी आ जाओ मुर्गा भात खाने। आइ यौ, अहाँके कोई मुर्गा भात, कोई कबाब भात आइ बुझाइए अहाँ भूखल छियै की? नहि सर, दुबरा गेल है ना, एहि दुआरे। ताहि दुआरे सब लागि। दीपक दीवाना जी, I love you. I love you too. नमस्कार, प्रणाम। किस जिला से हैं? बस दरभंगा जिला। दरभंगा घर जिला छै से। कोन बात के डर छै? ढोरबा जी कुछ बोलिए ना। आय सावन के पावन महीना में एकटा भक्ति हमहूँ कनि एक लाइन गुनगुना दियौ। गुनगुना लै छी। गुनगुना अपने दियौ। सब ध्यान से सुनब। जी जी, जरूर। और बाबा जी के ध्यान से अपने सब जे है पूजा पाठ करब। जी जी, जरूर। आय जय हो। जय गे हो सर। बहिना कोना के पर छब हाय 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 हाय। जिया ढोलवा भैया जिया। गौरी बुढ़वा बर गे। हाय हाय। हर हर महादेव, हर हर महादेव। महादेव। गे बहिना कोना के पर छब गौरी बुढ़वा बर गे, लगैया हमरा डर गे ना। के बहिना कोना के पर छब गौरी बुढ़वा बर गे, होइया हमरा डर गे ना। के बहिना कोना के पर छब गौरी बुढ़वा बर गे, होइया हमरा डर गे ना। गे बहिना कोना के पर छब गौरी बुढ़बा बर गे होइया हमरा डर गे ना। बर के चादरो ना धोती। जय हो, जय हो। बर के चादरो ना धोती, डर में लटकल छै लांगोटी। बर के चादरो ना धोती, एकटा बान्हल छै लंगोटी। ए बर के चादरो ना धोती, डर में लपटल छै लांगोटी। बर के चादरो ना धोती, डर में लपटल छै गोटी। बहिना जटा से गिरे गंगा जी के धार गे, लगैया हमरा डर गे ना। ये बहिना जना से बरछब गौरी बुढ़बा बर गे, होइया हमरा डर गे ना। गे बहिना कोना के बरछब गौरी बुढ़बा बर गे, होइया हमरा डर गे ना। जय हो हर हर महादेव हर। भोले। राम भोले। ढोरबा जी। जी। अहाँ तऽ एकदम रंग आनि देलियै यौ। चारो चांद। चौकी के तख्ता के हिलवा देलियै अहाँ झूठे में। कांटी ठोकवा देबै काल्हि खुना। ढोरबा जी, आज मैंने निमंत्रण दिया है। कहाँ? आएंगे ललित झा। कतऽ यौ? ऐ सब गोटे अहाँके निमंत्रण दऽ रहल वएह छथिन। तऽ बुझाय हमर बैकनेसी देख कऽ सब आदमी ख्याल कऽ रहल है। वाह। गाल छोटकल है, आँखि धसल है, तें दुआरे प्रोटीन से व्यवस्था कऽ रहल छथुन सब्सक्राइबर बाबू। बड़ के लेकिन की चौकटल करिए चौकटल। सरकार, अपने सबके पास केना पहुँचबै? सही बात। देखियौ लाइटो बुता बिजली गेलै। बुझाइया कटि गेल हन, बिजली के कनि व्यवस्था करू। हँ, एहिके बाद ई चंदन जी के इच्छा छलनि हन कि अंग्रेजी सुनै लए। चंदन जी, अगर अपने बनल छी तऽ जरूर अंग्रेजी सुनायल जेतै। आओर हमरा सबके ध्यान छै कथी छै, सुनील छैला बिहारी बोलबम वाला, सुनील छैला बिहारी वाला सॉन्ग आइए बोलबम वाला। ओ की कहै छी, बिजली के स्थिति अपन बिहार में बहुत समस्या अइ। बिहार में अक्सर गर्मी के दिन अइ अखन, आओर राति दिन अखन जे छै से बिजली के लऽ कऽ बहुत हमेशा कहल जाइ छै कि बिजली पानि सबमे सुधार भेल, ई भेल, उ भेल, लेकिन किछु एहन नहि बात छै, सब तेहने के तेहने छै यौ सरकार। जतेक बात कहै छथिन ने मंत्री संत्री जी सब, सब बुझाइया ताखा पर में बात रखले रहि सब जाइ छै। रखा जाइ छै यौ सरकार। आ उ पता नहि बुझाइया कोन पेटी में बंद राखि दै छथिन बात, उ पता नहि कहिया फेर उ चीज वादा हेतै। कऽ कऽ बात बुझ बिसरि जाइ छथुन। ललमुनिया जी को कहिए गाना सुनाने के लिए। ओ ललमुनिया जी। जी सर। अहाँ कनि दू लाइन जे छै से गाबि देबै बढ़िआँसँ। सावन महीना। नेपाल वाली भौजी I love you. की बात छै यौ, सब गोटे आइ नेपाल वाली भौजी पर में लागल छी। आयो। हे सरकार। आ हे बिहार हे। वाला भैया के के हमरा तऽ कहतै डर यौ? लागे है। किया? ऐं, बिहार जखने कोई I love you लिखै छै तऽ हमर मन उदास भऽ जाइ है। वाह। बुझलियै? भऽ जाइ है ने। लाइन आबि गेलै, लाइन आबि हमरो यौ। गेलै। अहाँ किया यौ? दुनू कोई के मन उदास। जा। नहीं हमल बानल यौ शिव गुरु, ससुरा हमर बानल नहीं। हीरा हमर बान्हल शिव गुरु, ससुरा हमर बान्हल। ऐसन बर्बादी यौ शिव गुरु बानल रहे ससुरारबा। हे ऐसन बर्बादी है शिव गुरु बानल रहे हम ससुरा। नहिर में दियो भाई रे भतीजवा, ससुर में दुरल देवरबा। ओहो। नहिर में दियो भाई रे भतीजवा, ससुर में दुलर देवरबा। ऐसन बर्बादी यो शिव गुरु बानल रहे हम ससुरा। ऐसन बर्बादी हो शिव गुरु बानल रहे हम ससुरा। संतान दिया लब कुश ऐसन वरदान दिया चमत्कारवा। संतान दिया लब कुश ऐसन वरदान दिया चमत्कारवा। ऐसन बर्बादी है शिव गुरु बानल रहे ससुरारिया। ऐसन बर्बादी है शिव गुरु बानल रहे ससुरारिया। जय हो हर हर महादेव। अखन हर हर महादेव के नारा शुरुए भेल हन यौ सरकार। अखन सावन तऽ एनाइ बाकिए छै। एकदम हर हरा देबै सावन में आ एहिबेर। सावन में जे छै से हमरा सब गोटे के बस एके गो छै हमर सबके ई कि एहि बेर सावन में रंग बिरंग के बढ़िया से बढ़िया भक्ति वीडियो बनाबिए, ताकि सब गोटे के घर में जाय और हर माता बहिन ओहि वीडियो के देख पाबोत। और बस अहाँ सबसँ इएह कृपा यऽ हाथ जोड़ि कऽ कि अपन चैनल जे हमर सबके अइ, जाहिपर हमसब वीडियो मेहनत कऽ कऽ बनबै छी, ओकरा आगाँ बढ़ाउ, वीडियोके शेयर कयल करू और नीक लागए तऽ ओकरा लाइक कयल करियौ वीडियोके, ताकि हिनकर कलाकार सबके हौसला बुलंद रहतनि और आगे जेतै। देखै छियै अहाँ सबके एंटरटेनमेंट कराबै लए, अहाँ सबके मनोरंजन कराबऽ खातिर ई सब राति दिन मेहनत करै छथि, ताकि अपने सब घर बैसल ओहि वीडियोके आनंद लिअ। की लिखलियै एक गोटे कवि, साउस पुतोहमे, साउस पुतोह में झगड़ा होने वाला वीडियो बनाइए भैया। हँ, वीडियो बनै छै यौ। साउस पुतोह सँ लऽ कऽ अखन काफी साउस पुतोह पर मे तऽ हमसब काफी सारा वीडियो बनेलहुँ हन। आओर हमर सबके ज्यादा वीडियो बनबैके तात्पर्य ई रहैए कि जे गाँव घरमे जे घटित घटना होइ छै उएह पर हमसब बनाबी, आओर जे समाजके जे कुरीति यऽ ओकरा हमसब जे छै से अपने लोकनिके बीचमे आनी आओर ई चीजके सुधार भऽ पबै। इएह सब हमर सबके मेन पर्पस वीडियो बनाबैके इएह रहैए कि ई चीज समाजसँ खतम होइ। तब अहाँ सब जे अगर वीडियो देखै छी तऽ ओहिसँ सिखलो करू जे जे वीडियोमे देखैत रहै छियै जे होइ छै एहन चीज नहि हेबाक छै। आओर लास्टमे हमसब कहबो करै छी कि एहन चीज अपने सब नहि करब। नहि करब। ढोरबा जी के कनिया कथी छलै यौ जी कनिया शंकर लोहार एक गोटे लिखलखिन जे हमर घर यऽ शंकर लोहार, बुझलियै? अहाँके कहलखिन हन यौ हमर घर यऽ शंकर लोहार। आब ई नहि कि अहाँ डरसँ नहि जायब शंकर लोहार, बुझलहुँ? अहाँ सब हमर गाँव नाम जानै छियै, भच्छी उजैना जी। जी जी, बोलबम वाला सॉन्ग, धान रोपे वाला सॉन्ग गइयो। धान के बिया अखन अथिए बाउए भेलै हन, तऽ अखन केना धान उखाड़े वाला रोपे वाला अखन गेबै? हूँ, लेकिन अपने कहै छी तऽ दू लाइन कनि सुना दियौ धान रोपे वाला। धान रोपनी वाला छै। हँ, सुना एक दियौ लाइन कनि। हम सुना दै छी। सुना हँ दियौ। सुनाइयो, सुनाइयो। अरे निहुर निहुर गरो पे बहिना। हँ। चलो गइयो। कतऽ शुरू छलै यौ? अरे खेलै छलियै, धूपै छलियै, रोपै छलियै धान, अरे मोने मोन विचारै छलियै आ जेबै बाबा धाम। रामे राम हो भाई, बाबा हो बिराजे उड़िया देश में। और खेलै छलियै, धूपै छलियै, रोपै छलियै धान, आ मोने मन विचारत रहियै आ जेबै बाबा धाम। बोल भैया रामे राम। रामे राम सीताराम आ बाबा हो बिराजे झारखंड देश में। बिहार में केहन सुंदर बाबा छलथि हन, सब आदमी दर्शन आ झारखंड चलि गेलखिन, लेकिन फिर भी कोनो गम नहि छै। बाबा कतौ भी जेथिन, जिनका बाबा के प्रति प्रेम भक्ति भाव छनि तऽ हु तऽ बाबा के खिहारैत ओतऽ तक जेबे आ करथिन। नजदीके और लागै। सावन में हमसब जेबे करै छी और बाबा के दर्शन करेबे करै छी। डॉली झा जी कहलखिन हन, चूना लाल को सामने लाइए। हाँ, नहीं दिखाई दे रहा है डॉली जी। बुझियौ, हिनका फ्रंट में लो अबै छी हम, कथी ले अहाँ घबराइ छी डॉली जी? बस अहाँ देखैत रहू। सुन रे डीलर गाड़ि देबो पिलर वाला गाना कहिए गाने के लिए हे। ततेक ने वीडियो बनै छै ने रोज हमर सबके कि मतलब उ रे जे बनेलहुँ से आगे नहि याद ओ रहल। याद नहि रहै छै, लेकिन कोशिश रहै छै कि अहाँ सब जे लिखबै तऽ ओ कोशिश रहै छै सुनायल जाय। हँ, सुनायल जेतै, याद कऽ रहल छथिन। कंठ में है तो घाव रे। ठीक है, ठीक है। अरे सुन रे दिलरवा तोहर आहा। कंठ में होतौ घाव रे। ओहोय। आ 2 महीना के खा गेल गहूम यार चाउर रे। ओहो। सुन रे दिलरवा तोरा कंठ में होतौ घाव रे, 2 महीना के खा गेल गहूम यार चार रे। अरे सुन रे डिलर गाड़ देबौ पिलर। सुन रे डिलर, अरे गहूम चाउर नहीं देबे तो हम गारि देबौ पीलर आ 2 महीना के खा गेले चाउर रे डीलर। ज्यादा से ज्यादा रहै छै जे अहाँ सबके फरमाइश पूरा करी। ततेक वीडियो बनल कि ओहिमे बिसरि गेलहुँ गाना सब कोन रहै छै नहि रहै छै। आओर जे अपने सब वीडियो देखैत रहै छियै ओ वीडियो जे सामाजिक जे चीज सब रहै छै, जेना कोटामे चाउर गहूँम जे अबैया सूरा लागल जे ई रहै छै, ज्यादातर हमसब कोशिश केलहुँ कि उएह घटित घटना पर वीडियो रहै। चंदन मिश्रा जी, हेलो दीपक जी, नमस्कार चंदन मिश्रा जी, प्रणाम, नमस्कार। नमस्कार नमस्कार। सब चैनल के सब कलाकार के जे छै से अपने आशीर्वाद दियौ और आगा बढ़ाओ। हाँ। बिहार में अग्निपथ वाला स्कीम चल रहा है। जरूर इहो सब पर जे अपने लिखै छियै, जाहि तरहक भी कॉन्सेप्ट अइ अपने पासमे थीम अइ, तऽ ओहि पर अपने सब कमेंट करू और हम सब कोशिश करब कि ओहि तरहक वीडियो बनाबी। किस जगह से? दरभंगा में किस जगह से हैं? मिथिलांचल में हम लोग दरभंगा से हैं, मिथिला मैथिली से हैं और मैथिली के लिए रात दिन काम करते हैं। जगह कोई और गांव मायने नहीं रखता, एक कलाकार का कोई जगह नहीं होता है। हम लोग का जो घर है वो दरभंगा है और हम लोग जो वीडियो बनाते हैं वो आप लोगों को मिथिला और अपना मैथिली के प्रति बनाते हैं, जो यहाँ की संस्कृति, यहाँ का कल्चर हमेशा आप लोग को दिखा पाए। इसीलिए यहाँ के लोकेशन पर में हम लोग ज़्यादा चाहते हैं कि वीडियो बने और आप लोग देखें। आप लोग ब्लॉग वीडियो भी बनाइए। जी जरूर, ब्लॉगिंग वीडियो भी हम सब बनायब और अपने सब बस अहाँ सबके नीक लगबाक चाही। अहाँ सबके नीक लगैके लेल हम सब हर तरहके वीडियो बनेबै। बस फरमाइश करियौ कि कोन तरहके वीडियो बनायल जाय और केहन चीज मतलब अहाँके पसंद अइ। चूनालाल बहुत अच्छा कलाकार है जी, मेहनत करै छथि अहाँ सबके खातिर और अहाँ सब जे छै से आगाँ बढ़ैयौ। अहाँ सबके वीडियो डेली देखै छी, की हाल चाल छै? बस सब गोटे ठीक छथिन। भैया आपका वीडियो का जवाब नहीं है, बस एनाहिते आशीर्वाद दियौ और वीडियो के आगे बढ़ाओ। ढोरबा जी बस, ढोरबा जी बेसी नहीं बाजै छी किया? मौन व्रत केने छथिन। अपने के बात अखन सुनि रहल छी, की सब अपने बाजि रहल छी, बेसी एहि दुआरे नहि आपस बाजै में है। टिप्पणी कऽ रहल छी अपने सब। झकास कॉमेडी बनाते हैं। बेसी एहि दुआरे नहि बाजै है ढोरबा जी, किया तऽ कनिया बेलना के मारि लागलै है। ए, कथी ले अहाँ घर के बात एतऽ आनि रहल छी? नहीं नहीं, जे लड़ाई लगबेबै अहाँ हकीकत की? जे हकीकत रहतै से बात किया नहि कहिए? नहि यौ सरकार, बेलना के मारि तऽ फिल्म में खा लै छी, लेकिन कनिया जे रियली में हमरा बातो नहि कहै है। बड मानै छथिन हिनका। हाँ। की कहलखिन जे स्कूल के मिड डे मील पर में हम दीपक जी स्कूल के मिड डे मील में लूट पर वीडियो बनाइए। जरूर, बहुत बढ़िया अहाँ कॉन्सेप्ट देलहुँ हन। स्कूल में जे मिड डे मील के तहत जे खाना बच्चा सबके मिलै छै ओहि पर में हम सब वीडियो बनायब और बहुत बढ़िया कॉन्सेप्ट छै और बहुत जल्दी अपने सबके बीच में हम पेश करब। तऽ रहतै ओहने वीडियो रहतै। ढोरबा जी इंग्लिश वाला जे, हाँ अच्छा इंग्लिश वाला बात जे कहने छलियै हन, इंग्लिश वाला बात के कनि लाइट फेर चलि गेल। देखै छियै बिहार के स्थिति की छै, लाइट बहुत समस्या छै। अगर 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 अहाँके घर में इन्वर्टर नहीं है या you, अच्छा हर घर में इन्वर्टर केना मौजूद रहतै? सही बात। हर तरह के लोग अपना समाज में छथि और एहि तरहक बिजली के हाल गर्मी में समस्या बनि जाइ छै कि बुझियौ जे राति भरि आदमी पंखा डोलबिते रहै छै। नहि ओ अथी डंटी वाला, डंटी वाला। तऽ हमहूँ सब जे छै से आब अपने सबसँ विदा लेब, लेकिन जाइत जाइत अहाँ सबके पहिले फरमाइश बता देब। ढोरबा जी कनि इंग्लिश वाला जे छै से बात कनि हिनका सबके कनि कऽ लियौ, सुना दियौ। What did you mean opera like is me or gas fee or maps make saga say draw like like say so being la or be kissy rabbit wa walk say or cassie never pay no best thing I or can for me the cash if you make walk has like that paying what copy in there like by yeah I'm a talk like we see away from here because like एक मिनट एक मिनट एक मिनट यौ बस सरकार, बस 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 ई सुनियौ ने, ई कतऽ के इंग्लिश रहै यौ? वेस्ट इंडीज के रहै की? हमरा तऽ बुझाइए अहाँ ततऽ के इंग्लिश बजली। अच्छा ई बाजू कि ई अंग्रेजी के गोटे अपने सब समझलियै हन, कनि कमेंट करू। कनि कमेंट करू जे अपने सब के के एकरा जे छै से समझलिए हन जे मास्टर से पढ़ने रहिए अंग्रेजी बेचारा मरि गेलै बुझलियै ओकर अनुवादे हमरा नहि कहलकै ताहि दुआरे हम अहाँके समझा नहि ठीक से सकै छी नहि बता सकै छी धरले खाली सुना दै छै लेकिन माने ओकर बुझबे नहि करै छी की कहै छी आब रहिते जिन्दा बेचारा तऽ पुछतियै लेकिन जिन्दे नहि छथुन लऽ गेलै भगवान ओकरा टानि कऽ बहुत गोटे जय लिखलखिन श्री हन जे नेपाल वाली से पुछियौ कि हमरा से बियाह करथिन यौ सरकार अगर यहाँ साथे बियाह कऽ कऽ जे चलि जेथिन अपन ससुरारि एँ तऽ फेर वीडियो में केना फेर देखतै फिर हमरा आरके साथे करना हाय एहन बात नहि बजियौ अपने सब हमहूँ घाय लगेने छियै फोफी जी पर बुझियौ अरे सम्हारे गोरी आगे अरे सम्हार गोरिया गे सम्हार गोरिया तोहर उड़लौ ओढ़निया गे सम्हार गोरिया तोहर उड़लौ गे ओढ़निया गे सम्हार गोरिया सम्हार गोरिया गे सम्हार गोरिया गे सम्हार गोरिया तोहर उड़लौ ओढ़निया गे सम्हार गोरिया तोहर उड़लौ ओढ़निया गे सम्हार गोरिया हाय हाय और हाय हनिया अभी हाय ठामे पे है संभरले है अभी दुर्गा उड़ल जी। नहीं है। जी अहाँ तऽ अपन दिल के बात कहि देलियै चूनालाल घाट लगा कऽ बीच में बैसल छै चूनालाल जी उदास अरे नहि यही रहू। ना दुश्मन मा सब लगते पीछे लागल अरे जानलियै बाप कि ना? रे आ हम कतऽ लेकिन जेबै ए तू जो घाट चढ़ गऽ ओ सावन चूनालाल महीना जी। के एगो भोला बाबा के चूनालाल गीत जी गाबऽ दिअ। कनि हँ हँ गेबै चूनालाल जी कनि अहूँ अपन दिल के बात कनि कहिए दियौ ओ कहि देलखिन हन तऽ कनि अहूँ कहिए दियौ तहन पता तऽ हम भोला बाबा से करै छी नहि नहि जाय आराधना करै छी कहि अपन। लिअ अराधे लिअ तऽ हँ। हँ अराधे लिअ डाक बम में है दौड़त दौड़त बिगड़ गेलै हाल डाक बम में है दौड़त दौड़त बिगड़ गेलै हाल फोफी से शादी कराई दहो भोले बाबा ओहो। जाला बा चढ़े बा 5 साल ओहो फोफी से शादी कराई दा हो भोला बाबा।